अपने देख रहल छी मैथिल पुनर्जागरण प्रकाश। आजुक ताजा समाचारक संग उपस्थित छी हम सुमित सौरभ। प्रस्तुत अछि आजुक मुख्य समाचार। आप सौ मैथिल पुनर्जागरण प्रकाश राष्ट्रीय मैथिली दैनिक केर अपने सब निःशुल्क पढ़ सके छी आ पीडीएफ के रूप में डाउनलोड कर सके छी। एकरा लेल अपने देख सके छी mppdainik.com के ई पेपर सेक्शन। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी 3 दिनक यात्रा पर दक्षिण अफ्रीका के जोहान्सबर्ग में छथि। ओ एतय G20 शिखर सम्मेलन में भाग लेलनि। अपन यात्रा के तेसर दिन रवि के ओ G20 शिखर सम्मेलन के तेसर सत्र के संबोधित केलनि। अपन संबोधनक दौरान प्रधानमंत्री मोदी कहलनि जे जेना जेना तकनीकक प्रगति भ रहल अछि, अवसर आ संसाधन दुनू किछु हाथ में केंद्रित भ रहल अछि। क्रिटिकल टेक्नोलॉजी पर संघर्ष बढ़ि रहल अछि आ ई मानवता के लेल चिंता के विषय त अछि, मुदा संग में ई इनोवेशन के रास्ता में सेहो रुकावट अछि। एकर समाधानक लेल हमरा सबके अपन सोच में मौलिक रूप सँ बदलाव करबाक चाही। दिल्ली पुलिस द्वारा महिपालपुर एक्सटेंशन के एक गोदाम सँ 560 किलोग्राम सँ बेसी कोकीन बरामद करे के एक सप्ताह बाद एक अन्य मादक पदार्थक भंडाफोड़ में काल्हि रवि दिन दिल्ली के फार्म हाउस में छापेमारी पर 200 करोड़ के ड्रग्स जब्त केलक। मादक पदार्थ नियंत्रण ब्यूरो के मुंबई अंचल इकाई सेहो शुक्र दिन नवी मुंबई में छापा मारलक आ 200 करोड़क ड्रग्स जब्त केलक। छापामारी के बाद 4टा आरोपी के गिरफ्तार कयल गेल। बिहार कांग्रेसक पूर्व अध्यक्ष सह पूर्व केंद्रीय गृह राज्य मंत्री डॉक्टर शकील अहमद कांग्रेस पार्टी के सदस्यता सं त्याग पत्र दिलाक बाद अपन गृह जिला मधुबनी में शहरक एकटा निजी होटल के सभागार में प्रेस वार्ता आयोजित के विधानसभा चुनाव में पार्टी के नेता सब द्वारा टिकट बंटवारा में भेल घोर अनियमितता के ल के पार्टी के शीर्ष नेतृत्व पर गंभीर सवाल उठौलनि अछि। ओ कहलनि कि हम कांग्रेस पार्टी सं 2 बेर लोकसभा सदस्य, 3 बेर विधायक और पार्टी के राष्ट्रीय महासचिव, प्रवक्ता एवं प्रदेशक अध्यक्ष रहि चुकल छी। ओ कहलनि जे हम पार्टी के सदस्यता सं अपन इस्तीफा अध्यक्ष जी के भेज देलहुं अछि। बिहारक सब मठ, मंदिर आ हिंदू पूजा स्थल पर विशेष तैयारी कयल जायत। लोक के घर घर जा के प्रोत्साहित कयल जायत। पूर्णिमा आ अमावस्या के दिन मंदिर आ मठ में सत्यनारायण कथा होयत। बिहार सरकारक पंजीकृत मंदिर आ मठ के गतिविधि के देखरेख करे वाला परिषद राज्य भर में सनातन धर्मक प्रचार प्रसारक लेल सब जिला में समन्वयक के नामित करे के फैसला केलक अछि। एकटा अधिकारी रवि दिन एकर घोषणा केलनि। बिहार राज्य धार्मिक न्यास परिषद 38 संयोजक के नामित करत जे अपन अपन क्षेत्र के सब पंजीकृत मंदिर आ मठक मुख्य पुजारी के संग समन्वय करता। अपने के जनतब दऽ दीजिए परिषद में कुल 2499 मंदिर आ मठ पंजीकृत अछि। लाल किला विस्फोट भेला के बाद में एकटा पैघ खुलासा भेल अछि। आतंकी सब भारत भर में पैघ हमला करबाक प्रयास क रहल छल। ओकर इरादा छल जे एकरा लेल पैघ दूरी के ड्रोन के इस्तेमाल कयल जाय। सूत्रक दावा अछि कि पाकिस्तानी हैंडलर के पैघ दूरी के ड्रोनक खेप भारत पहुंचेबाक छल। ई ड्रोन 10 किलो वजन उठाबय में सक्षम भ सकैत अछि आ एहि में ड्रोन के अलग-अलग पार्ट्स के भारत भेजे के योजना छल। देशक मुसलमानक संबंध में जमीयत उलेमाए हिंद के अध्यक्ष मौलाना अरशद मदनी के बयानक बाद आरोप आ जवाबी आरोप के सिलसिला तेज भ गेल अछि। मदनी के बयान पर भाजपा के राष्ट्रीय प्रवक्ता शाहनवाज हुसैन एहि पर कड़ा प्रतिक्रिया देलनि। शाहनवाज हुसैन रवि के एकटा विशेष साक्षात्कार में कहलनि कि मौलाना अरशद मदनी के बयान अत्यंत गैर जिम्मेदाराना आ निंदाजनक अछि। ओ भारत के बदनाम करबाक काज कयलनि अछि। ओ इहो कहलनि जे भारतीय मुसलमानक लेल भारत सँ नीक कोनो देश नहि अछि, हिंदू सँ नीक कियो दोस्त नहि अछि आ प्रधानमंत्री नरेंद्र मोदी सँ बेहतर कोनो नेता नहि भेट सकत। नव सरकार बने देरी प्रशासन अतिक्रमण के खिलाफ कार्रवाई केलक। ऑपरेशन बुलडोजरक तहत समस्तीपुर सहित पूरा बिहारक लगभग 1 दर्जन शहर में अवैध अतिक्रमण हटाबे के काज चल रहल अछि। पैघ संख्या में अस्थायी आ स्थायी अतिक्रमण के मुक्त कयल जा रहल अछि। प्रशासन आ जनता के बीच कतेको ठाम झड़प के खबर आबि चुकल अछि। सरकार बनला के किछुए घंटा बाद समस्तीपुर में ई अभियान शुरू भ गेल। मैथिली लघुकथा मंचक मासिक गोष्ठी ऑनलाइन माध्यम सं सफलतापूर्वक संपन्न भेल। गोष्ठी के अध्यक्षता लघुकथा शोध केंद्र के निदेशक एवं मैथिली लघुकथा मंचक संरक्षक श्रीमती कांता राय केलथि। अपने के जनतब दऽ दी जे गोष्ठी में ग्रामीण परिवेश के विषय जेना कि तुलसी चौड़ा, पछुआ हवा, लबान, गोसाउनी घर, दलान इत्यादि विषय पर लघुकथा सदस्यगण द्वारा प्रेषित कयल गेलनि। विस्तृत समाचार पढ़े के लेल फॉलो करू वेबसाइट mppdainik.com, WhatsApp channel, X handle, Facebook page और फेसबुक प्रोफाइल। एही के संग आजुक मुख्य समाचार समाप्त भेल। अनुमति देल जाय। नमस्कार। जय मिथिला, जय मैथिली। मैथिली।